सखी कुशल सनेस, जइयो कहै सखी कुशल सनेस, माधव हमरे माधव हमरे जोड़ी देश, माधव हमरे रतन जोड़ी। ई महाकवि विद्यापति रचनाक संग अखन छलाह श्रीमान आमोद झा। एहि बीचमे समिति किछु आवश्यक कार्रवाई ताहिमे स्मारिका विमोचन ताहि निमित्त हम मंच पर आमंत्रित करऽ चाहबनि श्रीमान हमर अंतर्राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान शैलेंद्र मिश्र जी अपना हिसाब से एहि कार्यक्रम के आगाँ बढ़बैत और स्मारिका विमोचना कार्यक्रम। सबसे पहले हम एहिठाम उपस्थित तमाम भाई एवं बहनों सबके प्रणाम करै छी जे अहाँ सब अपन अमूल्य समय निकालि के हमरा सबके हौसला के आगे बढ़ेलहुँ, एहिके लेल हम अहाँ सबके प्रणाम करै छी। और आगे के जे कार्यक्रम है सब अहाँके सामने यऽ, बहुत कलाकार सब आयल छथि, पूरा राति प्रोग्राम चलत, सुबह 6 बजे तक प्रोग्राम चलत। बगल में खाना के व्यवस्था लागल छै, सब आदमी खाना खायब और एहिठाम भरि राति प्रोग्राम देखब, किया तऽ सब कलाकार बुक छथि, सब पाइ लेबे करतै, ताहि दुआरे किनको गाना छोड़ैके नहि छै। जे हिसाब से अहाँ सब गाना सुनब ओहि हिसाब से गाना गेता। और हर तरह के कलाकार आयल छथि, जेहन कलाकार अहाँके चाही सब कलाकार बैसल छथि। राम बाबू झा हमर मेकअप रूम में तैयार छथि, अहाँ सबके सामने अबैके लेल बहुत बहुत उत्साहित भऽ रहल छथि, लेकिन हम अहाँ सबके थोड़ा बीच में समय लेब, एहि दुआरे जे हमर दीप प्रज्वलन भऽ गेल यऽ, आब हमर स्मारिका के विमोचन हैत, ताहिमे जे किछु हमर महान अतिथि और हमरा सबके जे हौसला बढ़ेलखिन हैं ताहिके लेल हम हुनका कोटि कोटि प्रणाम करै छी। तऽ सबसे पहिले हम स्मारिका के विमोचन करब, ओहिके कार्यक्रम के आगे बढ़बैके लेल हमरा बीच में मुख्य अतिथि के रूप में श्री अश्विनी झा जी आयल छथि, जे द्वितीय कमांडेंट अधिकारी छथि सीआरपीएफ में, वो हमरा बीच में उपस्थित छथि। हम हुनका से आग्रह करबनि जे स्टेज पर आबथि और जे हम सब स्मारिका के रखने छी ओहिके विमोचन करथि। संगहि डॉक्टर बीरबल झा जी छथि, जे ब्रिटिश इंस्टीट्यूट के डायरेक्टर छथि, लक्ष्मी नगर में हिनकर ऑफिस छथि, हुनका से हम आग्रह करबनि जे हमरा मंच पर आबथि और हमरा स्मारिका के विमोचन में शिरकत करथि। ओकर बाद हम श्री राधेश्याम झा जी उर्फ मामा जी से निवेदन करबनि जे ओ स्टेज पर आबथि और स्मारिका के विमोचन करथि। ओकर बाद हम नोएडा में ऐसे विद्यापति पर्व समारोह नहीं होइए, 89 से होइए, और 89 में जे हमरा मिथिला मैथिली के संस्थापक जे एहिठाम उत्थान कलथि हुनका से हम आग्रह करबनि श्री ताराकांत झा जी से जे ओ हमरा मंच पर आबथि और हमरा स्मारिका के विमोचन में सहायक बनथि। ओकर बाद हम दीपक झा जी से गुजारिश करबनि जे वो हमरा स्टेज पर आबथि और स्मारिका के विमोचन में सहायक बनथि, जे दीपक फाउंडेशन के डायरेक्टर छथि। ओकर बाद हम संजय चौधरी जी से निवेदन करबनि जे हमरा तहलका के चौथा तहलका के संपादक मुख्य संपादक छथि वो स्टेज पर आबैत। ओकर बाद हम कैप्टन रिटायर्ड श्री अशोक कुमार झा जी से निवेदन करबै जे हमरा स्टेज पर आबैत और स्मारिका विमोचन में शिरकत करें। ओकर बाद हम एहि संस्था के जे संयोजक छथि श्री खेलन कुमार झा जी हुनका से निवेदन करबनि वो मंच पर आबैत। ओकर बाद हमरा संस्था के मुख्य संरक्षक पंडित जयराम शास्त्री जी से निवेदन करबनि वो अपन स्थान मंच पर रखैत। ओकर बाद हम संस्था के महासचिव श्री ललन झा जी से निवेदन करबनि वो मंच पर उपस्थित हुए। ओकर बाद हम श्री जीतू सिंह से निवेदन करबनि जे वो मंच पर आवे स्मारिका के विमोचन में शामिल होत। ओकर बाद हमरा मिथिला मैथिली के जे आइ के जमाना में अहाँ सब स्पीच नहीं सुनने हैं, बहुत क्रांतिकारी आंदोलनकारी साहित्यकार हमरा सबके बीच में उपस्थित छथि जे मिथिला के और मैथिली के उत्थान कलकत्ता से शुरू केलथि और दिल्ली तक अनलथि, दिल्ली से फिर बम्बई लऽ गेलथि आ बम्बई से फिर दरभंगा में हिनकर अखन चलि रहल छनि। श्री कमलेश झा जी से निवेदन करबनि सामने आबैत और स्मारिका के विमोचन में सहायक। ओकर बाद हम सब जे आइ अहाँ सबके सामने में एतेक प्रोजेक्ट लगे जे ठाढ़ छी ताहिमे सबसे सबसे ज्यादा योगदान हमर प्रेस प्रिंटर प्रेस जे छथि संजीत कुमार झा जी हुनकर सहयोग छनि। हुनका से हम निवेदन करबनि ओ जे स्मारिका विमोचन हेतै ओहिमे अपन जगह रखै। ओकर बाद हमरा बीच डॉक्टर प्रसून झा आयल छथि जे मिथिला मैथिली के जगबै में सबसे पैघ हाथ हिनकर छनि दिल्ली एनसीआर में और जनऊ बच्चों बचाओ अभियान के ई डायरेक्टर छथि। हिनका से निवेदन करबनि जे मंच पर आबैत स्मारिका के विमोचन में शामिल होत। ओकर बाद संस्था के उपाध्यक्ष शंकर झा जी से निवेदन करबनि मंच पर आबैत। ओकर बाद संस्था के उपाध्यक्ष बैजू मिश्रा जी से निवेदन करबनि मंच पर आबैत। ओकर बाद पंडित राजकुमार झा जी से निवेदन करबनि मंच पर आबैत। ओकर बाद पंडित घनश्याम मिश्रा जी से निवेदन करबनि मंच पर आबैत। ओकर बाद शैलेंद्र झा जी से निवेदन करबनि मंच पर आबैत। और एहि सुंदर सन व्यवस्था के मूर्त रूप देनिहार अध्यक्ष महोदय माननीय श्रीमान शैलेंद्र मिश्रा जी और हुनकर सहयोगी दिन राति एक संग रहवाला भाई मोहन जी निवेदन के मंच पर उपस्थित भाई स्मारिका के विमोचन करैत। स्मारिका के विमोचन भऽ रहल अछि और खास कऽ के पाग जाहि मंच पर श्रीमान डॉक्टर बीरबल झा जी होइत जे सोशल मीडिया के माध्यम आंदोलन मचौने छथि, आंदोलन चलौने छथि, पाग बचाओ, अपन पाग बचाओ, मान स्वाभिमान के बचाओ, तकर सब किछु करता धरता श्रीमान डॉक्टर बीरबल झा जी मंच पर उपस्थित, संगे समस्त वरेण्य लोकनि स्मारिकाक विमोचन करैत हमरा लोकनिक संग अपन अपन हाथ चाहब एक बेर थपड़ी बजा के एहि सुंदर सन कार्यक्रमक अनुमोदन करी। मोहन भाई अहाँ कहाँ लेलियै? अहाँ हाथमे कहाँ अछि? स्मारिका एकटा लेबै ने? ई स्मारिकाक विमोचन कोनो कार्यक्रमक लेल बहुत पैघ एकटा थाती होइ छै, एकटा धरोहर होइ छै जे हम की केलहुँ, हमर क्रियाकलाप की छल, एहिमे साहित्यिक, सांस्कृतिक, बौद्धिक रूपसँ योगदान देनिहार लोकक आलेख होइत छनि, अपन विचार होइत छनि। ई आलेख ई एखन स्मारिकाक विमोचन भेल। अतुल हमरा स्टेज पर आयल छथि ओहि पाहुनके हम स्वागत करबनि, ताहिके लेल हम किछु व्यवस्था केने छी। तऽ हम स्वागत अध्यक्ष आइ एहि प्रोग्राम के श्री राधेश्याम झा जी छथि, हुनका से निवेदन करबनि जे अश्विनी झा जी के पाग डोपटा से सम्मानित करैत, संगे संजीव जी से निवेदन करबनि जिनकर जे सर्टिफिकेट छनि वो निकालि हाथ में देथिन। सर जी इधर देखना। अब हम भैया अश्विनी जी से निवेदन करबनि जे हमरा मामा जे स्वा के मुख्य संरक्षक जी से निवेदन करबनि श्री जयराम शास्त्री जी से, पंडित जयराम शास्त्री जी जे हमार मिथिला के आंदोलनकारी भाई कमलेश झा जी के पाग डोपटा से फूल के माला से सम्मानित करैत। इधर देखना सर जी। अब हम संस्था के महासचिव से निवेदन करबनि जे डॉक्टर बीरबल झा जी के पाग डोपटा से सम्मानित करें। हाथ लगा के इधर देखो। इधर देखना है सर जी, इधर देखो मालिक। अब हम मोहन जी झा से माला माला घनश्याम मिश्रा से निवेदन करेंगे कर रहल छी जे हमरा संस्था के मुख्य संरक्षक फैला जी के स्वागत कयल। ओकर बाद पंडित राजकुमार झा जी से निवेदन करब जे डॉक्टर प्रसून झा जी के स्वागत करें। इधर देखो अंकल जी। ओकर बाद अंकल जी इधर देखना है। ओकर बाद हम शंकर झा जी से निवेदन करबै जे दीपक झा जी के हुनका इधर देखना सर फूल माला सहित पाग डोपटा से सम्मानित करें। भैया जी क्या कर रहे हो? बजुआ हिनका करू संजय जी के। ओकर बाद हम मोहन जी झा से निवेदन करब जे अश्विनी झा जी से निवेदन करबै जे हमरा संस्था के जे महासचिव छथि श्री ललन झा जी हुनका जे छै से पाग डोपटा फूल के माला हम हुनके से निवेदन फेर करबनि जे हमर जे संजीव झा छथि हुनका सम्मानित कऽ देथिन। भैया जी इधर, भैया जी, भैया जी। ये पूरा बाढ़ थी, पूरा पूरा। कमलेश झा जी से निवेदन करबैन, श्री कमलेश झा जी से निवेदन करबैन। इधर देखो सर जी, सर जी। आप हम मामा राधेश्याम साहब मामा जी से निवेदन करबैन। हमारे संस्था के सचिव गगन झा जी, डॉक्टर बीरबल झा से फिर निवेदन करबैन जे हमरा संस्था के। इधर देखना सर जी, ठीक है।